बाप रे बा, अकेले हम परेशान भऽ जाइ छी। सबटा काम काज हमरे करे पड़े है, घरो खटू आ बोनो खटू। देखियो देखियो मौगी के चैन, ई जाता निकाल के बाहरा में धऽ देलकै, कम से कम एकरा तऽ धो देतकै, आँय डिब्बा डुबी के धो देतकै। दिवाली लक्षिया गेलै हन तब घर में खाली घुसल रहे है आ सब काम कहते हमरे करे ला, हे ई कऽ दिया ऊ कऽ दिया, एना कऽ दिया ओना कऽ दिया। अब हम घर खटिए बोनो खटिए, परेशान कऽ के छोड़ि देने। देखी तऽ देखी देखी तऽ एना कहीं कचरा लगेलकै लक्ष्मी के दिन में, कहे जते साफ सुथरा रहे तते लक्ष्मी बिराजै है, से देखी कचरा लगा के घर में धऽ देने। कहाँ गेलिए कहाँ गेलिए? हट घड़ी घरे में रहे, पाउडर लगबे में रहे, लिपस्टिक लगाबे में। कथी ला हरदम आबै छी हनहनाइत खटखटाइत? हरदम एहि दुआरे हम अबै छी, ई देखियौ तऽ कचरा सब, ई लक्ष्मी के दिन में, दीपावली के दिन है, एना में लक्ष्मी घर में ढुकतै? अहाँके की मोन होइया जे हम चारि असेरी पसेरी खा कऽ घर में ढुकल रहै छियै? तऽ फेर ई सब किया कचरा लागल है यहाँ पर? जो घर में सब सैतै छलियै कपड़ा लत्ता जे एते चौक के धैने छियै फेंक फाँक कऽ, वएह सब सैतै पर छलियै आ एकरा सबके कहलियै आब सैतबै हम कते खटू असगरे। कहलियै 2 किलो उ छोड़ा के जे चूना आनि देला, चुनैठ दीत के घर के तऽ कते नीक रहितै। जखन अहाँके जे आबै छै साँझ बाती के बेर तखन अहाँ चूना लगाउ, रंग पेंट लगाउ, बुझलियै? ओहिसँ तऽ पहिले सुझाइ नहि अहाँके काज काम। तऽ की करियै, जखन ते फुर्सत रहतै तखन ते ने करबै। ओहिसँ पहिले कोन कमाइ करैत रहै छियै? देखी तऽ ई गैस चूल्हा के देखेगा, धू धा के देखती के खाना कथी पर बनेबी साँझ में? रख एकरा सबके घर में, देखी तरजू सबके सबके घर में रख। ई लक्ष्मी भेलै कर, लक्ष्मी सबके तू बारह फेंक दै छी, एना काम चलतौ? यो सबके धोएबै तब ने रखबै। आइ के सुन ना। दिन सबके धो के लोक रखै छै। कोटा से तेल उठेलही? अहाँ हमर वाला साड़ी पहन के घर में घुसि जाउ, हम जाइ छी कोटा वाला से तेल आनै ले। देखलही, कहलिए ना घरो में खटिया बौना में खटिया, कहीं दूर चलि जेती तऽ की भऽ जेतै? डीलर कोनो आँखि मारि लेत को। से हम किया जायब? जकरा घर में सिया नहि रहै छै से मौगी जाइ छै, आ जकर सिया रहबे करतै तऽ सिया घर घुसना रहतै, तकर मौगी जेतै फाड़ा भीड़ के काज करै ले। ला ला अथी ला गैला ला गैला ला ना। रुको दै छी आनि कऽ। खेतो पथारी में नहीं जा घुर के देखेला धान पकले कि नहीं पकले, धान कटबै कि नहीं कटबै, सब धान पक के खेत में गिर रहल है। गे जल्दी आ ना, कतऽ घुसि गेलै? कते अहाँ हनहनाइत फड़फड़ाइत लेट भऽ रहल, टाइम नहीं ना है। ए। साँझ पड़ते सब दिया बाती करे लगते। जल्दी हम लोग को जाओ। ठीक है, तब तक तू घर के काज सब कऽ सुनू कर ना। की साँझ देबे में कुछ डिबिया घटि जैते, बुझलियै? एती मने कुम्हनिया लग से डिबियो नहि लेब। डिबिया लेने भाई, आब आइ आइ देतै डिबिया काल्हि परसू दियौरी। कहती, काल्हि परसू कहती के तब ना, एकाएक केना देतै को? यौ ओकरा सब लगन एते पड़ल रहै छै ओहिना हरदम। जाउ ने कहबै अहाँ देबे करत। देखै छियै जाके होतै तब ना। पाइ दी ना, मटिया तेल जे उठेबै तऽ पाइ देबी तब ना। पाइ अहाँ रखै छी कि हम रखै छी से हम देब अहाँके? हमरा पास कहाँ है पाइ। तऽ हमरो ओहि दिन भाय एलै रहै तऽ एको गो रुपैआ दऽ कऽ नहि गेल छलै। कहै नहि छै बंग पोता के हम रुपैआ देबै, एनाही एनाही कऽ सबटा रुपैआ चूसि लिए। कथी बतियाइ छी फुसुर फुसुर? नहि उएह कहै छलियै जे रखने रहियै पेटीमे सेहो तऽ अहाँ लैए लेलियै, तऽ आब कतऽसँ दू? तब उधारे हमरा देतै डिडरा तेल। जाउ ने कोनो व्यवस्था कऽ कऽ लऽ लेब। जाइ छै देखै ला, काका से कहबै 200 रुपया दै ला, अगर दऽ देलकै तऽ ठीक है, नहि दऽ देलकै तऽ फेर हम गेलहुँ ओनाहिते घूमे नहि चलि एबो कर। नहि कोनो व्यवस्था कऽ कऽ तेल लऽ कऽ अयबै, नहि तऽ कहि देलहुँ आइ लक्ष्मी पूजा हैत कि अहाँके चिकनाइत करबा देब आइ। मन बड़ मर्दा। मार्केटिंग कऽ के लिए हम भौजी के दऽ दै छी। भौजी ये भौजी की भेल? हेली ई सब घर में रख दियो, ई धऽ देबै आ ई गणेश जी के रख लिअ। आइयो अहाँके कहले रहो जे गणेश जी आ लक्ष्मी जी दुनू लै ले आ चुंदरी लै ले, प्रसादी लै ले, तऽ ई कथी कथी अहाँ उठा के लऽ अहाँ तेहन समय में कहलियै कि सब बिक गेल छलै, एगो गणेश जी बचल छलै, इहो तऽ दोसरा आदमी लै ला तैयार छलै। गे my गे my, यौ गणेश जी आइ नहियो रहितै तऽ लक्ष्मी जी रहथिन रहए तऽ काम चलते रहए। आइ गणेश जी के तऽ पूजा भऽ गेलै तऽ हिनकरा लोक हम अखन असगरे की करबै? जहाँ गणेश जी रहते तऽ लक्ष्मी जी तऽ पीछे से अयबे करते, एकरा रखियो ना अहाँ। देखी हे भगवान, हमरा घर में सब छै जे अध दिमाग के आदमी छै, तऽ ई जे लेलियै से लत्ती वाला ने लितियै, चुकभुक चुकभुक जे बोल बरै छै से। एकरा गेट पर लगेबै, अहाँ नहि बुझै छियै, देखियौ हम लगा दै छी। अच्छा एतऽ सजेबै? एकरा हियाँ लगेबै। हाँ। एकरा हियाँ, तब ने लक्ष्मी जी अयथिन। अच्छा बड़ नीक लगलै यौ। आ जाओ गणेश जी के धोइयो। ठीक छौ एने। कहलहुँ की की भैया गेलखिन हन अहाँके तेल आनै लए, बुझलियै? हाँ। मटिया के आ कहलियै हन कि जे दियौरी लऽ कऽ आबै लए, बुझलियै? अबरी खूब धूमधाम से सब आदमी दीपावली मनायब की जाइ छै, देखै छियै भैया कहाँ तक एलै। जो भैया अपने तऽ अहाँ कतऽ जेबै? देखै छी काज काम कते छै घरमे, असगरे हम सैती सम्हारी सजाबी बजाबी की सब सैतो। अहाँके भैया एक सए गाड़ि दऽ कऽ हमरा गेलखिन हँ, जे नहि जे फेकने छै सब चीज से साफ कर ने। आब अहाँ कतऽ जेबै? भैयाके पछुआरा लागल, अपने अयतै कनहु से, बुझलियै? सुनू, एकरा जाउ अहाँ आ चिकन सब से ओतऽ सजा देबै खिड़की पर की। कते काज हम असगरे करू, हमरा तऽ माथा खराब। मर्दाके कहै छियै, रे बहुत पोता, तू भाइके बियाह कऽ ले, कमसँ कम एगो छोट दियादनी रहत तऽ घरमे तऽ हाल रोजगार करत। आँय, असगरे हम करैत करैत मरैत रहै छी की एक बेर नहि मर्दावा हमर बात बुझैया। आँय, देखू, एकरा कहलियै जे कथी लए उठा कऽ अङ्गनामे कऽ धऽ देबै, बाड़ीमे रहऽ दियौ, तऽ करेज पर कऽ हमरा सबटा ई मर्दावा रखै छै, एगो नहि रहऽ दै छै एने ओने, सब नजर पर कऽ देतै जे ताकि मौगीके करेज पर चढ़ल रहतै सब सामान। आँय, देखी सब जुआ कऽ भऽ गेलै एते अथी। एहिमे तरकारियो करैवला छै जे करबै? देखी सबटा जुआ गेलै। फुलीमे कहलियै तोड़ि देला तऽ तोड़ैत धैने रहै। जखन काममे जेतै तखन एकरा टिफिनके जरूरत पड़ै छै, आ खायल जे मर्दबाके भऽ जाइ छै लंच तऽ आनि कऽ फेक दै छै ओने, तब हमरा गारि देतै उल्टल जे मौगी तू काज काम नहि कहाँ करै छै, गेलियै? सम्हारि कऽ नहि धरै छै। देखियौ, एके लीटर देलकै डीलरवा तेल। दीपावली के दिन है, कहलियै कि 2 लीटर दऽ दह ने, तऽ 1 लीटर देलकै हन। एके लीटर देलक? हाँ। ठीके अहाँ कहलियै जे अहाँ अपनेसँ जाउ। अगर हम आइ चलि जैतियै रहए डीलरवा लग तऽ बाँक पोताके आइ हम बढ़िआँसँ ओकरा भकमच्छर छोड़ा दितियै रहए। जल्दी दियामे तेल करू ने। आइयो 1 लीटर तेलमे हम कोन कोन कोनामे दिया बारबै? अब की करबै, 1 लीटर दऽ रहल है सबके, तऽ की करबै? आ दियौरी नहि लेलियै? दियौरी कहाँ लेलियै, उधर नहि गेलियै कल, पैसा इहो उधारे लऽ के एलियै हन कऽ। देखी, आइयो एतने दियौरी छै, हेतै एहि सबमे से कहू? आँय? अरे जितने है ततने में दिया में तेल कऽ दियौ। हाँ। आ बस लगा दियौ, आ नहि जादे अथी हो जे होइ हैत, एकटा घूरा फूकि दियौ, पूरा गाँव इजोत भऽ जेतै, अगना इजोत भऽ जेतै। रे मर्दाबा, तोरा कहने हम घूरा फूक सौंसे गाँव इज्जत करब? आँय, हमरा भगवान कोनो देने नहीं आय रुपया। ओ दिन हमर भाय दऽ गेल हन 500 रुपया, से रखने छी कि दाबि कऽ हम रातिमे कैंडल आनम, जलायब सौंसे मोमबत्ती। ये बौआ। की के है अंदर में? देखी, देखी, फूलो फूल गिरा कहाँ से गिरले ये? ओ भैया, ई बाजार से लेलिए। सजबै छलखिन बौआ। ओ आ गणेश जी लक्ष्मी जी लेलही? ओ गणेश जी मिलले, लक्ष्मी जी ना नहीं देखी मिलले। देखी देखी, बाप रे बाप, ई गणेश जी लऽ के की करबै रे? लक्ष्मी के दिन है तऽ लक्ष्मी जी ना आवे के चाही घर में। वएह आँय? बात तऽ हम कहलियै। घर में लक्ष्मी प्रवेश करते कि गणेश जी के लऽ के की करबै अधूरा? ओ हमरो मजबूरी बुझा ना, हम गेल छलियै किने, सब बिक गेल छलै। बाप रे, अब लक्ष्मी जी के हम कतऽ जइयै खोजे लए? लक्ष्मी जी अपने हेतै, जहाँ गणेश जी रहते वहाँ लक्ष्मी जी तऽ आइए जेते। यौ, एनाहु होइ छै? ऐसे तऽ गणेशो जी नहि रहिते रहे तऽ हम ओनाही से सुन तऽ दुनू साथे चलि अयथिन रहे। असगर लक्ष्मी जी कहीं रास्ता भुला गेलखिन केनहु तऽ केकरो अंगना गलती से घुसि जेतै। हमरा तऽ कुछ समझे में नहीं आ रहल है। हम तऽ कहै छियै एकटा हमही मूर्ख चौपाट छी, छौड़ा के एते पढ़ेले लिखले इहो मूर्खे चौपाट निकलल। अहाँ सब बेकार यौ बैलगोबना। अच्छा ओकरा ओ पहिला में हम 5 बेर तऽ फेल भेल छलियै। हाँ, ताहि दुआरे तोर बियाहो शादी केना हमरा बुझी मुश्किले हो, केना की होते नहीं होते। जे जल्दी तेल भरू ओहिमे। हाँ, रुकि जा ये बौआ, एने तऽ अहाँ छेद करू तऽ। बुआ तऽ बतबी बनाही ना। हो, बत्ती आर कहाँ है? एकटा सूती कपड़ा फाड़ लेना कोनो धोती आर में के। आ हो, ई तेल है कि पानी? कथी है एहिमे? तेल देलकै हन 1 लीटर। अरे मर्दाबा, तोरा आँखि छियौ कि आँखि के बटन छियौ? आँ, ई तेल छियै? गे, तऽ पानी है। आँ? ई डीलरबा पानी दऽ देलकै की? तो पानी नहि छै तऽ कथी छियौ? तेल छियै। आँ, तेल तऽ एते मोटिया तेल कि जखनी अथी ढक्कन खोलै छै तखनी बदबू मारैत रहै छै उ। गे, हमरा बुझाय कि डीलर तऽ लेकिन हमरा सामने में देन छलै कनि 1 लीटर तेल नापि के। रे बड़ा पोता, रे टुनकी वाला, रे टाटी वाला, फौती वाला, हेजा वाला, मरकी वाला सरादुआ, तू जिंदगी में ना सुधरबे? आ एकटा काम नहीं तू नीक से करै छै, बुझले भगिया? जे काम ले भेजै छियौ से दुनू भाई मिल के सब काम के गड़बड़ा दै छी। हाँ, बीच में झाड़ो झपटा फिरे गेल छल। हाँ। बौआ झाड़ा फिरे तऽ नहि गेल छलियै। ओ दोकान पर कनि हम खैनी खाय लगलियै तऽ दूटा गैलन छलै दोकान पर धयल, तऽ हमरा बुझाइ मटिया तेल वाला गैलन कोइ लऽ के चलि गेलै, पानी वाला हम लऽ के चलि गेलै। भगिया ले ले सबरो, तोरा हम लक्ष्मी लक्ष्मी जी बना दै छु, ले ले बना दै छु। ऐसा नीक हम लहिरा चल जेतो रहल तऽ एकदम से चीज निमन से हम लक्ष्मी पूजा मनैती रहे। हमर भौजाई सब एकदम से की ओढ़ पेन के एक आ तैयारी में हेतै आ की धूमधाम से हमरा लैहर बनैया लक्ष्मी पूजा। हाँ आ ये भऽ गया हमरा सब साल एनाहिए नहीं करैया, हम एहि घर में रह नहीं सकै छी। लोग खूब का धूम धड़क्का से मनबैत रहे लक्ष्मी पूजा, हम एक पहर नहीं तोरा घर में आब रह सकै छी, हम जाइ छी लैहर लैहर में ये सुन ना ये ना। ये रुकू ना ये। ए भौजी हम बिलट जेबै। ओ कैला के आने छो? ओ नहीं गाना ना। तू कथी ला कनै छै? हमर तऽ बहु भए गेलै तऽ बहु ला कनै छै, तू केकरा ला कनै छै? हम भौजाई ला काने छी। नहीं भरल पावन में दीपासल के दिन, दीपावली सन के दिन में आ मौगिया छोड़ के भाग गेल। सबके बहु पे हेर ओहर के छमर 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 करते, आ हम केकरा मुंह देख के दीपावली मनेबे, केकरा देख के छुरछुरी छोड़बे? ओ दूसरा बियाह को लिया। ई सबटा हमरे गलती से भेलै। हम निकम्मा के तरह रहै छियै घर में पड़ल, नहि कमाइ छियै खटाइ छियै, तऽ कहाँ से रहतै बहु हमरा पर? नहीं कहना, चला दुनू गोरा कमाए ला। बौआ अथी गैलन देखी गना, गैलन खोजी गना, तेल वाला के लऽ के चलि गेल दुकान पर, जो तऽ कने पूछिए। कोन दुकान पर छला? चौक पर के किराना स्टोर नहीं होते पर छलिए कने। हमरा अच्छा हम तऽ कुछ खोजने समझ आवे नहि छी आबै। कानिया ने पूछला जो मटिया तेल ने आ मौगी चलि गेलै तऽ की करबै आब? अपने से चूल्ही चौका बर्तन बासन करे पड़तै, ढिबरी में तेल डालबै, बतिहर देबै, अपने से दीपावली मनायब। जाय दे मौगी के नहिरे में मनेतै दीपावली।